अहाँ सबके नमस्कार और स्वागत अछि हमर यूट्यूब चैनल पर। गोनू झा के अगला खिस्सा आबै में कनिक विलम्ब भेल, ताहि लेल हम अहाँ सबसँ माफी मंगै छी और एहि क्रम के आगू बढ़ाबै छी। गोनू झा के ई तेसर खिस्सा अहाँ सब लग उपस्थित अछि आ ई खिस्सा अहाँ सब बहुत गोटा सुनने हैब, गोनू झा के सिमरिया के मेला। तऽ चलू सुनै छी आइ ई खिस्सा। गोनू झा छलथि है कनेक विनोदी प्रकार के लोग, जिनका हंसी मजाक कनेक नीक लगै छलनि हैं। ककरो छकेबा में हिनका तऽ महारते हासिल छलनि हैं आ चूँकि इनका हँसेनाइ नीक लगै छलनि हैं, हँसनाइ आ हँसेबाके गुण सेहो छलनि हैं आर ताहिमे ओ छकाओ तेहन दै छलखिन हैं जे सामने वालाके तऽ पतो नहि चलै छलै कि ओ कखन छका गेल। तऽ एहि क्रममे एक बेर गोनू झा किनका छकेलनि आउ सुनै छी। गोनू झा के कनिया के एक बेर इच्छा भेलनि जे सिमरिया जाय, लेकिन ओहि लेल गोनू झासँ उनका आज्ञा लेबाक छलनि हेँ। गोनू झा के ई बात बुझल रहनि कि कनिया के जेबाक छनि सिमरिया, तैं ओ की करै छलखिन हेँ कि कखनो कनिया के समय नहि दै छलखिन हेँ कि ओ गप्प कऽ कऽ ई बात के चर्चा करती। इम्हर कनिया के छटपट्टी लागल छलनि हेँ कि आब तऽ सिमरिया के जयबा के दिन लक्षियालो जाइए आर हमरा समय नहि भेट रहल अइ कि हम हिनकासँ कि हिनका ई बात बताबी, हिनका पूछी, हिनका कही। गाम के बहुत रास स्त्रीगण अपन मोटा चोटा बनबा के उपक्रम करय लगली, मुदा गोनू झा के कनिया गोनू झा के चैले में फसल रहलथि। की करैत हो से हुनको नहि फुरा रहल छलनि हेँ। ओ तऽ एहन समय के फिराक में छली है कि माहौल एहन रहे जे हम कहियनि आर गोनू बाबू जे छथिन से ओकरा स्वीकृत दऽ देत, से ओ माहौले देखैत देखैत हुनकर समय बीत रहल छलनि हेँ आ इम्हर गोनू बाबू हुनका समय नहि दऽ रहल छलखिन हेँ। हुनका ई बात तऽ बुझले छलनि हेँ कि एहि लए हमरा आगू पाछू घुरियाइ छथि, तैं हुनकर कनियो इएह फिराक में छलखिन हेँ कि हम प्रस्ताव दियनि आर उम्हर मानि लेल जाय। एनाहिए होइत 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 एक दिन ओ समय आबि गेल। गोनू झा कनि भांग पीने छलथि हेँ, तैं ओ कनि निस्भेर भऽ कऽ सुतल छलथि हेँ। ओहि दिन हुनकर भाय से कतौसँ माछ सेहो अनने छलखिन हेँ। गोनू बाबूके भाय, उनको भोनू झा लोक कहै छनि। तऽ गोनू बाबू के कनिया अपन दियोर के मोने मोन आशीर्वाद दैत आ खूब मनोयोग पूर्वक ओ माछ के विन्यास कयलनि, कियाकि हुनका समय बढ़िया लगलनि कि वाह इनकर मोनक मुताबिक भऽ रहल अइ। से ओहि माछ संगे ओ एकदम मेही चाउरक भात रन्हली आर अपन पड़ोससँ एक छाँछ दही जे छै सेहो पैंचा लऽ अनली। नेबो सेहो बाड़ीमे रहबे करनि, ओहो तोड़ने एली। रातिमे जखन गोनू बाबू भोजन करऽ बैसला तऽ विन्यास देख कऽ गदगद भऽ गेला। माछ, मेही चाउरक भात, नेबो, दही। हुनकर पत्नी बड्ड स्नेहपूर्वक उनका खुआबऽ लगलखिन। गोनू बाबू के भांग मता देने रहनि, तैं ओ आगू के सामग्री देख कऽ तऽ प्रसन्न रहथि। कनिया सोचलखिन जे यैह उचित अवसर अछि, से आब पुछिए लेल जाय आर अपन काज अखनहिये सुतारि ली। कनिया कहलखिन, बहुत गोटे परसू सिमरिया जा रहल छै, हमहूँ एखन धरि डूब नहि देलहुँ हेँ, इच्छा अछि जे भए आबी। तऽ एहिमे विलम्ब किया? आ तुरत्ते उनका हाथ में किछो टका पकड़ा देलखिन। आब जहिया यात्रा के दिन आयल, गोनू झा के कनिया अपन मुटरी चोटरी बान्हि कऽ भोरे अन्हारे विदा भेली। गाम के आर स्त्रीगण सब डाक पर हाक दऽ रहल छलखिन हेँ, ये कतऽ गेलहुँ ये ई बाली ओ बाली, ये कतऽ गेलहुँ ये, से सब बजा रहल छलखिन सब एक दूसरा के। ओहो कांख तर मोटरी दबने बाहर भेली। ताबे भोनू झा उनकर दियर सेहो जागि गेलखिन आर अपन भाउज के पाछू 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 अरियात विदा भेला। अरियातै लेल से उनकर पाछू पाछू विदा भेला। अंगना के मुंह पर जखन एली तऽ कोनो पुरुषसँ हुनका धक्का लगलनि। तुरत दू डेग पाछू हटि गेली। एहिपर कनिक सोचयके प्रयास कली कि ककरासँ धक्का लागल या की भेल, आ कि पाछूसँ हुनका सेहो एक मुक्का सेहो फेर धक्का पड़लनि। पाछू उलटि कऽ देखली तऽ देखलखिन कि जे दिअर बाबू मुस्की दै छलखिन हेँ। फेर कनि पाछू हटली कि फेर आगूसँ फेर एक धक्का लगलनि, तऽ देखलनि कि जे आगूमे तऽ पतिदेव छथि। आब ई अवग्रहमे पड़ि गेली। आगू बढ़ैत छली तऽ गोनू झा आ पाछू हटैत छली तऽ भोनू झा धक्का मारै छलखिन हेँ। किछो बजबाक हिनका अवसरे नहि भेटल रहनि आर एनाहिए बड़ी काल तक ओ ई धक्का धुक्कीमे ओ गुड़कैत रहली। कनिए कालमे जखन ई परिस्थिति ओ बुझि गेलखिन, मोन हुनकर एकदम अकच्छ भऽ गेलनि। अंतमे खिसिया कऽ मोटरीके ओ फेकिए देलखिन अङ्गनाके बीचो बीच। गोनू झा परिस्थितिके कनि भाँपि गेलखिन आ तुरन्त मोनूके मना हाथसँ इशारा केलखिन, आब भऽ गेलौ। आर अपन पत्नी दिस बढ़ला। कनियाके कहलखिन, मुँह किया फुलौने छी? कनियाके तऽ तामसे देह थर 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 कपै छलनि हेँ। आ कहलखिन एके बेरमे, बेसी तामस हमरा नहि चढ़ाउ, नहि तऽ की से की भऽ जायत से अहाँ नहि बुझै छियै। आब तऽ हम किन्नहु सिमरिया जेबे नहि करब। गोनू झा कनि मुस्की मारैत स्थिर भाव से उत्तर दैत कहलखिन, इएह तऽ हम कहऽ चाहैत रही कि मेला ठेला में लोक धक्के खाय लए जाइए ने, आ ताहि लेल हम दुनू भाई छियै। लिअ कते धक्का खायब, अनेरे दोसरा दोसरा से किया धक्का खाइ जैतहुँ, हमही सब धक्का दऽ दऽ दै छी। गोनू बाबू के पत्नी बिना किछु बजनैये अपन अंगना घुरि गेली आ सोचऽ लगली कि ई इनकर पहिले से प्लान छलै। कनी देर बाद जखन ओ अपन अंगना में कोनो काज करय लगली तऽ सुनलखिन जे बाहर में स्त्रीगण सब चिकरैत जाइ छलखिन हेँ आ हिनका श्रापो दैत जाइ छलखिन हेँ, कियाकि हुनका कारण सबके बड्ड अबेर भऽ गेलनि। तऽ इएह छलनि गोनू झा के खिस्सा। केहन लागल ई खिस्सा जरूर बतायब, कमेंट बॉक्स में कमेंट करब। आर अहूँ सब लगमे यदि गोनू झा के कोनो खिस्सा हुए तऽ हमरा जरूर बतायब। अगला बेर फेर गोनू झा के एकटा खिस्सा लऽ कऽ आ रहा। धन्यवाद।